प्यार के केकर नजर लागि गेलै? छोरी अखन तक नहि आयल, कखन बजेली एकरा? अंसा आइ के अंसा, ओते रात को तू हमरा केला बजेली? हमर बाबू मारे पिटाइ छै। केला बजेली कहना, कहना अंसा, अंसा बाज ना अंसा। अंसा, अंसा, कथी भेल? काकी कथी कहलक? भौजी कुछो कहलक? अंसा, अंसा, आठी जरा झगड़ा भेल? अंसा, कथी भेल? बाज ना अंसा। कोन तू बाजबी तब ना हम बुझबौ। आठी कुछो कहलक नहीं? हम आठी के बहुते बात कहबै। अंसा, कह ना अंसा। अंसा, बाज ना। तोहर माय मारलक कौ अंसा? हे भगवान, अंसा के कथी भेलै? केना नहीं बजी है? अंसा, तू बजबी तब ना हम बुझबै। अंसा, बाज ना अंसा। चुप ना अंसा। अंसा, बाज ना अंसा, बाज ना। तोरा कथी भेलुआ अंसा? अंसा, तू बाज ना। अहिला हमरा बजेलिया? गरसीली, बुझाइ न हमरा प्यार के केकरो नजर लागि गेलौ। अंसा, कथी भेलुआ से हमरा पूरा खोल के कह ना, तब ना हम बुझबै। हम नहीं जीबौ गई। एहन बात तू सोचबो नहीं कर जिया मरे वाला ना। कथी भेल या? आठी कहलक कि आब हम तोरा से नहीं प्यार करै छियौ? नहीं बतियै तू आठी तोरा से? हम सब बाजू ना। गरसीली, कथी भेलू अंसा? नहीं कहबै तऽ ले हम जाइ छियौ। कह ना अंसा। गरसीली, कथी भेलौ? हमरा माई के दिमाग में अचानक कतऽ से एहन बात चलि एलै। कथी कहलक अंसा? हमर माई हमर शादी दोसरे ठामन करे चाहे रसीली। अंसा, तऽ तू कहे ना हम आठी से प्यार करै छियै। नहीं, हमर बातें नहीं सुने, अपने मन से करी, पता नहीं कथी भ गेलै। अंसा, तू अपना माई के कहलियै से हम आठी से प्यार करै छियै? अखन नहीं छी कहने। अंसा, एक बेर कही ना, कोनो मान जीतौ। हाँ, एक बात जाइ छी कहला, कोनो मान गेली तब। हाँ, चल हम कब हम अकेले नहीं जेबो, तू चल हमरा संग, चल ना। रसीली, अगर हम कहली अपना माई के नहीं जे मानलक ना, हम माटी से दूर होबो त हम मर जेबो। हम नहीं जिया सकबो ओकरा बगैर, हम नहीं जिया सकबो। चल ना, मान जेतै काकी, मान जेतै, हमरा विश्वास है। चल अंसा, तू चुप ना, अपना आप पर विश्वास रख ना, ठीक भ जेतै सब चीज। कनिया, अंसा, ये निया कनिया, कतऽ सबके सब मरल है कि जाने गेलियै? गई माय, तू सब तऽ खा ले ले आ हम आइ बिरिया के तरकारी बनबै छियै। हाँ, खूब बढ़िया से बनेलियै यऽ, हमरा तऽ बड्ड मन पड़ै आ देखी ने बुढ़िया के कनिया! बनतै तऽ गाइरो पड़तै। कतऽ सबके सब मर गेलै? माय गई, हमर बुढ़िया हल्ला करी हो राखि दै छखन ता। हाँ माय। या यानी अबै छी। भगवान, कथी भेलै? या ना जल्दी। हाँ माय, हाँ आई, अबै छी। है कतऽ छलै? मर गेल छलै तो। माय से बतियाइ छलियै यऽ, तरकारियो चढ़ली नहि, ताहि दुआरे नहि आबऽ पैलियै। ये अच्छा, यंसा कतऽ है यंसा? अनसा? हाँ। साँझे गेलै यऽ, नहि आयल अखन तक ला। मतलब मोन करे मोर में हम कान के जड़ में कहने छी अहाँ के नहीं कतौ जाय दियाला तो केना भगा देलिया? आई माय, एकटा बात पूछू? कथी? अनसा के बियाह करऽ ला केले ओते कर चाप लगेले छै? कोनो गलती केलकै यऽ की? कथी बजले? तंत्रिकवा बेटी छै, बड जानै छै भविष्यवाणी। आय मारो कान के जड़ में गोजी निकाल देबा। हमर बेटी है, हमरा हक में चलता है, बुझला है कि ना? नहीं माय, हम सोचलिए कि देखली my phone करी है। अच्छा ठीक है, कुछो सोच लिया, ओते सोचनाइ बंद करू, तरकारी बनाओगा, हम छोड़ी के ताका जाइ छी। आई माय, सत्य सत्य बात कहू ना, हम तो घर के आदमी छी ने, अनसा कोनो गलती केलकै है? कोनो गलती नहीं हमर बेटी करऽ वाला है, बुझलियै? बेसी दिमाग नहि चला जाओ, तरकारी बड़का होत। हाँ माय। कतऽ छोड़ी राति बिराति भऽ गेलै, हमरा किछु नहि फुराइया। हे भगवान, हे भगवान रक्षा करिह। अपन पुतहुआ तक नहीं हम ई बात कानो कान देने छियै जे एहन एहन घटना है। कहीं छौड़ी के मति खराब भेलै, भागि गेलै तऽ इज्जत धजिया उठि जायत। हे भगवान, गोर लगै छियौ, एहन मति हमरा बेटीके नहि दिहा, कहुना नीके नासँ हमर इज्जत बचाबह हे दीनानाथ। जय भगवान, हमर बेटी कतऽ चलि गेल? है कनिया, आय अभी तक तू बर्तने मजे छ, खाना कभी बनेबा? आप बनेबै माय बर्तन मजि कऽ। बर्तन मजेला खाना बनबेला टाइम भ गेल, अभी तक बर्तने मजम है। अहाँके कहै छी पिफी के बियाह जल्दी करा दियौ तऽ अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै। ए बकलोल, तू नहीं देखली गा आई शादी के बाद चल रही गजे? तऽ बाते चलला से होतै? आय अब जे होते जे रसे रसे होते ने कि एके बेर कह देबे हम। बुढ़िया के अहाँके नहि तहन बात चले है कि फाइनल भऽ गेलै? फाइनल भ गेलै, ओकरा जे बियाह होते बुझले। चल जल्दी बर्तन मज जा। ए बुढ़िया गई म्या गई। ए बुढ़िया बाहर निकाल ला। रे कुत्ता कहीं गया, दारू पी के छी? दारू? हां। अंसा जरे बियाह हमर फाइनल भेलै ना, ताहि दुआरे खुशी के गम में पिकेल छियै। रे हाँ? तो खुशी के गम में कोई नाचे है गावे, तू दारियो पी लिया। मारे किया ना माका पार में सट गेल तू तो। बुढ़िया के अहाँके नहि तहन जेना आइ दारू पी के तेहने अहाँ बात करै छी। हमरा कहाँ ई बात पता छलै कनिया? सब दिन दारू पी के आबी अहाँ रहै छियै घर में, खाय ला मंगै है सुति रहै। हाँ रे। नहीं झूठ बजे तू छ बच्चा कुत्ता, कुत्ता का मुंह पी के ले जा कुत्ता सुत गा। एकरा तो एक कुत्ता तोरा हम देखबै छियो। हम साथे बनबी तऽ भऽ जेती अथी, तऽ हमरा केना लऽ जाइ छी? हम चलि जेबो घुरि कऽ, कहि दै छियौ। चल जल्दी। आइ गई अंसा, अते राति के जाइ छी तऽ तोर माय खिसियेतौ नहि? नहि खिसियेतौ, चल ने ताके तो के बुढ़िया के। चलो जल्दी। चलि गेलै छौड़ी, भेर से तऽ थुथना हम छाड़ि देबै। हम राति बिराति के छिछियाइ के आदते छोड़ा देबै। कतऽ गेल छलियै गै? अगर टाइम कते भेलै से देखै छी? 9 बाजि गेलै, 12 बजे तक छोड़ा मर्दबा जकाँ बौएबे गै? गै काकी, केहन बात तू कहै छी तो अपना बेटी के? तऽ कहबै नहि, मुँह ही कैला लटकेने है। काकी, हमरा तोरा से बहुते जरूरी बात करे के। हाँ तऽ तोरा सबसे हमरा बात है करे के। अखनी ने जेठ छियौ हम ने, हमर बात सुन, चल घरे चल, घरे सुनबो। काकी राति भऽ गेल। चल ना, साँझे से तकै छी। कथी भऽ गेलै? बकार हरण भऽ गेल, भूत धऽ लेलका। काकी ओना नहीं डांटी ना। तो चुप ना, अपना बेटी के डटै छी ना। चल झटकारि कऽ, दिमाग खाय पर लागल है। हाँ देखियौ ना, माय एहन सा दुनू कोई ओम्हरे हब नहीं आयल है। आइए माय के कोन जिद धऽ लेने है, खाली कहियो अनसा के बियाह करबै बियाह करबै। आइए अहीं कहू तऽ अखन ते अनसा के बियाह करते तऽ नीक होतै? बा अहूँ छी तेहने में का कहाँ नीक होतै? अभी तऽ बच्चे है, पढ़ल लिखल दीदी कनी चल जल्दी जा। केकर फोन है? अहाँके बेटा है। हेलो रे बौआ, अखनी फोन राख, बाद में फोन करबो। धर लो, धर, जा जा, वो नहीं जा। कतऽ गेल छलियै अनसा? जाऊ रे भौजी। कतऽ गेल छलै है से कह, कोन एहन बात हो इम्पोर्टेंट? तोरा बाप मतार नहीं खोजे है? हे तोरे बेटी बजल को तो हम अइलू, ओना हम अइबो नहीं करती। हाँ तऽ बात सुन, जा न कहलियै खाना बनि गेला? बनि गेल की? काकी बहिन हमर बात सुन ना। कथी तोहर बात सुनिया? हमर बात सुन, सुन बेटी, तोहर बियाह ओहि टोल के नहीं हो पीपी। कथी? हाँ ओकरा से बियाह फिक्स कर देलियो तोहर। काकी अच्छा कथी भेलै? अंसा कथी? अंसा कथी भेलै? याय या दारू ना याय, देखो कथी के जान गेलियै कथी भऽ गेलै। अंसा के दाँती छड़ा, दाँती छड़ा। मोन ना कके नहीं छूटी है, अलबटा छी। केना छूटतै? अंसा एना कैला करऽ लगलै, कमजोर भऽ गेलै छौड़ी। आइए माय। हाँ। कथी कहि देलियै से ओकरा दाँती लागि गेलियै? ये पीपीही नहीं है ओहि टोला के, तकरा से बियाह फिक्स के लिए तै पर से दाँती लग। पिफी कोनो बियाह करे वाला चीज है कि बजबा वाला चीज है? केहन है ढाई लो लो, वो बंठी काकी नहीं है, बंठी काकी के बेटा जरे बियाह फिक्स के लिए। हाँ हाँ वो जोड़ी बढ़िया है। ल हम नहीं बियाह करबो ओकरा से। त हाँ तो नहीं करबे, करतो त तोहर बाप। हाँ करा दे, हम नहीं करबो बियाह। तो नहीं करबे, करतो त तोहर बाप। आ तो त तोही छे। कुछो कहले किछ बीत जाक, हम नहीं करबै त नहीं करबै। तो देखी केना नहीं होई हौ से। आ ये माय किनका खानदानो देख के बियाह करे के चाही। ओकर मतार है ठेहुने लस होते अंसा के, आय आ बेटा है डांर लस, कथी होते ओने बियाह क के? हाइट सनी होई है, धन संपत्ति बड है, आ मौगी एतनी टा के है, आ धन संपत्ति। तोरा धन संपत्ति चाही त बेच दही ना हमरा। ए मतलब तोहर दिमाग ओतऽ चलि गेल नहीं? गई काकी ठीके तो कहै हो, लोग बियाह करी लड़का से, तोरा धन संपत्ति से बियाह करे के हौ। तो त चुपे रह घोंघी नाक वाली, ओकरा में कथी के कमी है गाय? आय दोसर लड़का से बियाह करते लड़का घुमा जेते फिरा जेते। कुछो कहले हम नहीं करबो त नहीं करबो, मरना ही पसंद करबो हम, लेकिन बियाह त मार जो लेकिन हमर नहीं पसंद करबै। देखी त देखी, बेटी सुन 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 कहै छी सुन। कत के छी? ओ छोप कहै छी सुनै छी सुन। कतौ त नहीं है। कथी भेलै? कथी भेलै काकी? कनिया कोई सुने त नहीं है, ई छौरी खराब है। कथी? हाँ ई खराब है। कोई सुनालकै त हम प्यार करै छी ओकरा से, आ तू कहै छी ने खराब छी आइ? हाँ? त ले हम प्यार करै छी ओकरा से, हम खराब छी आ ओकरा से बियाह करबै। कुछो कहले तू सब। बाप रे बा, लुट गेली, बर्बाद भ गेली, बूढ़ भ गेली, अखन तक ने हम बाप लग में मुंह उठा के बाजि सकै छियै। आ ये बेशरम बेहया बेटी भ के हमरा कहैया प्यार करै छी प्यार करै छी। आइयो माय, तखन से त एन्हर ओन्हर देखै छलियै, कोई बात सुनि नहि लै, आ एखन कैला किचड़ किचड़ के डंका पीटै छी? ये कथी कहू, दिमाग रे काम करैया। कोई सुनतै नहि? नहीं कुछ। काकी हम बुझे छी अहूँ नटंकी बात छी, अहूँ नटंकी बात छी। जब कहे ही अंसा हम आठी से प्यार कर छी त कथी भ गेल, करा दियौ बियाह। कतऽ गेलै सतबरना बरनी कतऽ है ये? नहि यै, रात के लक्षण होय है, नहीं बहारू ना। न ये भोगसिया रही के तो हमरा घर में देखै निकाल निकाल निकाल। कतऽ कहाँ के ककर जनमल हमरे घरे आबि कऽ अबैया देखवाला। तू एना करै छी नीक बुझाय तोरा, नीक बुझाय आउ। ओकरा मारि के तू कथी कहऽ चाहै छी? हम जब बियाह करबो त आठी से करबो, नहीं त केकरो से नहीं। ए आठी तोरा बड़ पसीन हौ आय, एते जामुन कीन देबो आठी खाइत रहिए घोटैत रहिए। कुछो बजले तू, हम त नहीं मानबो। आइए माय, हाँ जब अनसा नहीं मानी ही बियाह करे लागी त वो है कहे तेकरे लड़का से करा दियो। शांत रहुआ, देख छोरी घर में गेले कुछो कह नहीं लिए।